सिया जी बहिनिया हमार हो, सिया जी बहिनिया हमार हो, हे राम लगी है पहुनवा। सिया जी बहिनिया हमार हो, हे राम लगी है पहुनवा। हे राम लगी है पहुन, राम लगी है पहुन, राम लगी है पहुन। अरे भैया, कनी ढोलक के आवाज, कनी चाची अहूँ सब कनी ताली के संग सब गोटा। आइ एकदम पूरा मिजाज भेल छै कि ने? सिया जी बहिनिया हमार हो, सिया जी बहिनिया हमार हो, हे राम लगी है पहुनवा। सिया जी बहिनिया हमार हो, हे राम लगी है पहुनवा। हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। जेना हम पोस्ट केने छलहुँ हँ जे आइ हम जा रहल छी कुंदन बुआके शगुनमे, तऽ हम गेल छलहुँ हँ। बहुत सुन्दर कार्यक्रम आ बहुत सुन्दर आयोजन छलनि हँ। बहुत गोटेसँ मिललहुँ जुललहुँ, बहुत नीक लागल आओर हम आबि गेलहुँ। ठण्डाके समय छलैए, तऽ हम सबकिछु देख सुनिके हम आबि गेलहुँ। बहुत मोन खुशी भेल। बहुत बहुत शुभकामना कुंदन बुआ, बहुत रास बधाई नव जीवनके शुरुआतके लेल। अहूँ सब अपन अपन आशीर्वाद दियौन जे अपन जीवनक लक्ष्य आसानीसँ प्राप्त करथि।